भगवान, एकटा हमरा जे नांगरो लुल्ला दए देतियै तऽ सब काज रहतियै, गाम घरके उल्हना ताना नहि सुनै लए पड़तियै। हमरा झोलीमे एगो डालि दियौ कहिनो आनरो, ताकि लोकके मुँह नहि रहतै कहै लए जे निपुतरी छै, एकरा पूत नहि छै, बाझिन छै, बझिनिया। सब कहैत रहल आबिते जाइते जे बझिनिया जाइ है, बझिनिया जाइ है। कोइ हमर मुँह देखै लए नहि चाहै। अगै तू पतरा पर नहि छोड़, बुझलिही? अपन ई ले आ जो। हमरो जे छै दिन कथी लए जारै छै? तोहर तऽ दिन जरले छौ, हमरो जरले। आ बूढ़ भए जायब तहन हम बियाह दान करब। आइ 12 साल भए गेलौ आ एकटा मुसरी नहि तोरा बुते भेलौ। आँय, अपन ले आ एहिठामसँ जे छै से विदा होइए। ताहिमे हमर की गलती यऽ? हम थोड़ी कहलियै जे हमरा बाल बच्चा नहि है। हमहूँ तऽ चाहै छियै एगो कहिनो नांगरो लुल्ला भऽ जाय, तऽ हमहूँ तऽ भगवानसँ दिन राति पूजा करैत रहै छी। तोहर गलती केना नहि छौ? डॉक्टर तऽ तोरे कहलको खराबी छै, हमरामे खराबी छै? हमरा दुआरे नहि होइ छै? आँय, खराबी तऽ तोरेमे ने छौ। तहन हम जे ई तोरा सेवने रहब तकरा जे हमरा वंश बढ़बै सबके इच्छा होइ छै। हमरा जे एगो धिया पुता जे हेतै तऽ हम केना रहबै से कह। आइ मानि ले हट्ठा कट्ठा छी आ काल्हि जे बूढ़ हेबै तऽ के ई हाथ पकड़ि के लए जेतै लैट्रिन, के एना अथी करतै से हमरा कह। एगो तऽ कमसँ कम संतान हेबाक चाही। एना जे हमरा ई पकड़ा देलियै, हम कतऽ जेबै? ई मुँह लए कऽ कतऽ जेबै? सब बजनिया बजनिया कहैत रहै छै। अहाँ तऽ हमर घरवला छियै, हमर दुख दर्द अहाँ समझि सकै छियै। अहाँ समझबै नहि तऽ केना हेतै? नहि, हम की समझबै? तू अपन जे छै से आरामसँ अपना घरमे रह आ हमरा हैत तऽ हम अपन दोसर बियाह कए कऽ अपन वंश बढ़ायब, बुझलियै कि नहि? आ बझनिया कहो अझनिया कहो, आब हमर तू कपार रखो। नैहरोसँ हमर टूटल मारल छियै। अगर अहेँ हमर साथ छोड़ि देबै तऽ हम केना जीबै, केना रहबै एहि दुनिआँमे? आँय, एगो बात कह, लोक पहिने अपने जीतै तखन ने दोसरके जियेतै। पहिने जे छै अपने बचतै तखन ने दोसरके जे छै से बचेतै। आइ पोखरिमे जे दुनू डूबैत रहतै तऽ पहिने अपने ने लोक जान बचेतै। हम तोरा रखबो तऽ कोनो जवाब छौ? देखियौ एना, सुनू ने। हँ। एना नहि औताब हेतै, हेबे करतै बाल बच्चा, एना नहि औताब। देखियौ, हमर जे सहेली रहै तकरा 15 सालके भेलै ने बेटा, खेलबै छै ने। आ इएह देखियौ पड़ोसीके गाँवमे ओकरो भेलै ने बाल बच्चा 10 साल पर। तू छबो महीना अपना एहिठाम रह, बुझलिही? आ हमहूँ पढ़ाके नहि जाइ छी। होइके जँ हेतौ तऽ भऽ जेतौ, बुझलिही? ओ 6 महीनामे पता चलि जेतौ आ नहि हेतौ हम राम सलाम तोरा। हम तऽ हम अहाँसँ अलग रहबै तऽ केना हेतै बच्चा? केना हेतै बच्चा, केना हेतै बच्चा से हम अलग नहि रहबो, बुझली ने? हम देखै छियौ, तोरा आओर 6 महीनाके समय दो आ ताहिके बाद हमरा तू जे अथी फरमाइशे नहि कर। अपन खाइहे पीबिहे रहिए। की आब हम की करिए? 12 वर्ष भए गेलै हँ, एखन तक एकरा जे छै एकरा सुते किछु नहि होइ छै। खराबी एकरेमे छै। आब हम एकरा कते हम पाछा रखने फिरिए? हमरा जे एकोटा संतान नहि हेतै तऽ फेर हम बुढ़ारी केना कटबै? हमरा ई बात अहाँ कहू तऽ? हैं, मेन चीज एगो चीज कह जे की कहै छै, एक तऽ तू अपने दारू पिया कर छ, आँय, चौक चौराहा दारू पीने फिरे छ, एहि भेष में छ से पहिले कह। आँय, तोरा तऽ अपना दिमागे नहि छ, एकरा तू की ठीक करब? आ ई जे बझिनिया छ तऽ बझिनिया छ तऽ एकरा विदा कऽ देबह कि एकरा ई झोरा लऽ कऽ तऽ रखने छ से पहिले कह। आँय, तऽ वएह तऽ कहै छियै आ थेथर छै, नहि जाइ छै तऽ हम की करियै? तू ई बला कहै छियै तऽ तू अपन चालि सुधारबहक तखन ने। एहन चालि पर तोरा की होतौ से कह ने पहिले। दीदी, अरे हम चालि की सुधारबै? डॉक्टर एकरा कहै छै खराबी, हमरा नहि कहै छै खराबी। निकालब केना ने? केहन बात अहाँ कहै छी? 12 साल बियाह के अहाँके भऽ गेल, बुझलियै ने? आ अभी तक की कहै छै अहाँके एकटा बच्चा नाम के, मुस्लिम नाम के चीज नहि गिरल है, बुझलियै ने? औरत के दर्द समझै छै। औरत के दर्द की देखै छियै बुझब? पियैत रहै छै तऽ केना बच्चा होतै? ओ पियैत केहन केहन पिया करके 75टा बच्चा छै। हैं, पियैत रहै छै से कहू ने पहिले। ए, हम तोरा पाछा तू छेबे करा हमर भाई के हेतै दुआरे। तू निकलबाक छौ, निकलि जो एहिठाम से, बुझली ने? ई तऽ कहिया जाओ अपना नहि, घरे। खराबी एकरे में। हाँ, खराबी एकरे कोन में। डॉक्टर कहलक बस। एकरा में खराबी छै? कोन डॉक्टर एक कहलक? बेर चेक हैं? करा दियौ ने नीकसँ। चेक करा दियौ नीकसँ। हैं, 12 साल में कते चेक करेलक ओझा भक्ता डॉक्टर से सबटा केलक, बुझलियै ने? अहाँके शरम नाम के चीज होइया कि नहि करत? हैं, एहि घर में की करै छी अहाँ? हम कतऽ जेबै? एहि देखियौ घरमे दीदी, अहाँके हम जगह कतौ नहि है, नहि जा बुझलियै? सकै छियै। जगह नहि छै। हमरा भाई के न लूरि छै कि हमरा बड लूरि या, बुझलियै? अहाँ झाड़ू सब नहि, नहि, एकरा निकाल। बिना भऽ कऽ चलि आयब हम। एकरा निकाल आब। अहाँ अपन आने दे। भैये के संग दै छियै, संग हम केना कतऽ नहि रहबै सकबै? दुनिया नहि, में? आइ आइ जे नहि जेतौ ने, सुनू पहिले, झाड़ू हमरा से एकरा भाई के झड़बै। घरारी पर भटा उबस। बुझलियै कि नहि? भटा उबस ने भाई के घरारी पर, ये से पहिले कहू ने, नहि? नहि अहाँ एलियै लक्ष्मी बनि कऽ कि अहाँ एलियै कथी कंकालनी बनि कऽ राक्षस बनि कऽ हैं आ देखियौ तऽ बड़का भैया के दूटा बेटा छै छोटका भैया अथी मझला भैया के दूगो बेटा छै हैं आ ई जे बिचला जे छै से बिचले मे रही अरे हैं? कहलिए से पहिले कहू ना है सुनी जे 6 महीना तू एहिठाम रह 6 महीना मे एहि बेर जे चेक करै छियौ तोरा जे एहि बेर अगर ठहरलो तऽ ठहरलो आ नहि तऽ हमरा आराम सलाम अगर कर हमर अहाँके माथा बेटी के खराब बाल बच्चा नहि हैत अहाँके बेटी के एना घर मे ए हमरा बेटी के नाम नहि लेल करियौ ओकरा बुते हमरा भाई बुते नहि सीधा होइ छै लेकिन हम अहाँके बढ़िआँ से सीधा कऽ देब तकर तोरे बुते हेबे करतू तोरे बढ़िआँ बुते से सीधा कऽ देब। हेतू आइ बिना भगेले नहि छोड़बू ला झाड़ू कम नहि से कम जेतै। हाँ। हम नहि छोड़ि देबै कतौ कटि देबै लेकिन नहि निकाल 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 निकाल।